नमस्कार, जय हिंद, जय मिथिला। हम छी कृष्णा और अहाँ देख रहल छी स्टैंड विथ मिथिला। और अहाँके हम बता दी जे पिछला 4 साल से जे चीज पूरा मिथिला में भऽ रहल अछि, हर बरख शिवलिंग पूजा होइए, जे श्री श्री 1008 जे पार्थिव शिवलिंग महापूजन होइए, ओ आइ कोरियाही में अछि, जेकि सीतामढ़ी के अंतर्गत सुरसंड में पड़ै छै कोरियाही गांव। और ओतऽ हमसब छी, ओतऽ हमर गांव के सेहो अहाँके जे छै से लागल अछि। ई टेंट के अंतर्गत तमाम सारा गांव छै और हम कोशिश यह करब जे तमाम सारा गांव के कवर करे के और तमाम सारा वीडियो में हमसब देखेलहुँ हैं। और अहाँ देख सकै छियै कतेको पंडित जी सब छथिन एतऽ और अहिना हर गांव में छै, हर बरख एहि तरह के चीज होइ छै और हमर प्रयास ई जरूर अछि। तऽ पंडित जी जी, की कहऽ चाहबै? ई सनातन के लेल तऽ बहुत बड़का चीज भऽ रहल ई सनातन के लेके एकटा बहुत पैघ वरदान सिद्ध भऽ रहल है। हमरा जनतबे मतलब हम आइ चारिम ठाम ई शिवलिंग पार्थिव पूजन में शामिल भेलहुँ हैं और एतेक रास मैथिली के मैथिलवासी के एकठाम देख कऽ अपार हर्ष होइत अछि और जे अपन मैथिल धर्म कर्म से बिछुड़ रहल छलथि ओ सनातनी फेर से एक भऽ रहल छथि, ई बहुत गर्वक बात अछि। तऽ कहीं ना कहीं पूरा सनातनी के एक करे के ई एकटा प्रयास छै। हाँ, अवश्य होबाक चाही, होबाक चाही। हम सब सनातनी एक छी आ एकरा जहाँ तक हुआ सब एकरा आगा लऽ कऽ बढ़बा में सहयोग करी। और ई बहुत सुंदर लागि रहल छै, तऽ बहुत सकारात्मक वाइब्स आबि रहल छै एकटा। और कहीं ना कहीं ई जरूर लागि रहल छै जे जेना लोक एक एकटा घर में महादेव पूजा करै छथिन और एतऽ जे छै से 108 गांव एक साथ एक बैनर तले ई महापूजा कऽ रहल छथि। एहि पर नव पीढ़ी लेल, युवा के लेल की कहऽ चाहबै? देखियौ, युवा वर्ग के लेल, लोक के लेल ई कहऽ चाहबनि कि ओ सब जे अपन मार्ग सँ पथभ्रष्ट भऽ चुकल छथि ओ पुनः अपना मार्ग पर लौट कऽ आबथि, मान सम्मान गौरव सब भेटतनि और संग संग एकटा शिखर सेहो भेटतनि जतऽ जाकऽ हुनका सर्वस्व प्राप्ति हेतनि। बिल्कुल, तऽ अहाँके हम प्रयास केलहुँ हेँ और एहन एहन हम कतेको रास अहाँके वीडियो के माध्यमसँ अहाँ सबके बीचमे समाद रखलहुँ हेँ। और ई हमरा सब लेल सौभाग्य जे हमसब मिथिलावासी छी और मिथिला मातृभूमि पर जतय महान कहल जाइ छै जे विद्यापति कवि छलथि हेँ, हुनकर धरती कहल जाइ छनि, माँ सीताके धरती कहल जाइ छै। आइ वएह सुरसंडके जे ग्राम छै अहाँके कोरियाही, ओतऽ हमसब छी। तऽ अहाँ कहीं ना कहीं अहाँ देख सकै छियै ई मनमोहक दृश्य, ई एकदम स्वभावपूर्ण दृश्य अहाँ एहिमे देख सकै छियै। एहिठाम जे छै से हवन हेतै और पूरा विधि विधानसँ गाँवके तमाम सारा पंडित सब एकत्रित भऽ कऽ एहिठाम पूजा अर्चना करै छथि। तहिना अलग अलग गाँव छै और ई एकटा तऽ सिमरी अहाँके भऽ गेल भोजपंडौल सिमरी और बगल में सेहो एकटा सिमरी देख रहल छी, कोनो दोसर सिमरी छै। तऽ कहीं ना कहीं अहाँके हमसब प्रयास केलहुँ हेँ जे स्टैंड विथ मिथिला के माध्यमसँ देखेबाक। हम अभिभावक के तौर पर सेहो पूछऽ चाहबनि जे बाबा अहाँके केना केहन लागि रहल अछि? बहुत सुंदर, बहुत सुंदर, धन्यवाद। हमरा सबके जे लागि रहल छै जे महादेव स्वयं एतऽ आबि गेलखिन हेँ। महादेव पार्वती सब चले छथिन। मने विद्यापति के जे हरायल उगना छलखिन हेँ से एतऽ महसूस भऽ रहल छै। महसूस भऽ रहल है। धन्यवाद। कतेक उम्र अछि अहाँके? 80 जा रहल है। 80 जा रहल अछि और बाबा एहिठाम आबि कऽ जे छै एहि पूजा अर्चना मे भाग लऽ रहल छथिन। और गाम की भऽ गेलै अहाँके? रामाश्रय मिश्र, गाम है सिमरी। अच्छा, गाम सिमरी, जदुपट्टी सिमरी से। अच्छा, दूटा सिमरी छै तऽ एकटा भोजपंडौल सिमरी है, ई जदुपट्टी सिमरी। अच्छा, तऽ कहीं ना कहीं हमसब स्टैंड विथ मिथिला के माध्यम से अहाँ सबके समस्त मिथिलावासी के देखेबाक प्रयास केलहुँ हैं। अहाँ देख लियौ एक बेर, एहिमे सब वर्ग के और जतेक उम्र के अलग अलग पड़ाव के व्यक्ति छथि ओ अहाँके शामिल छथि। बच्चा जे बूढ़ और जते मैथिलानी छथि ओ सब उपस्थित छथि। नीक लागि रहल अछि? बहुत नीक, बहुत नीक। बुझाइ जाइ छै कि उगना यही अछि, उगना आबि गेल अछि। की चाहै छियै जे हर वर्ष एहन आयोजन होय? हर बार ऐसा आयोजन हो, अहो भाग्य तऽ जिंदगी का हो भाग्य। मतलब बड़ा सुंदर लागि रहल छै, कतौ घंटी बाजि रहल छै, कतौ मंत्रोच्चारण भऽ रहल छै, कतौ पूजा भऽ रहल छै। बिल्कुल बिल्कुल, बहुत ही सुंदरता है। अब अहाँ देख सकै छियै जे तमाम सारा जे छै से देखियौ, हैया देख लियौ ने। राम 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 राम। तऽ हमर सबके प्रयास यह है जे स्टैंड विथ मिथिला के माध्यम से तमाम दृश्य अहाँ सबके देखाबी। और बहुत सारा छै, बहुत सारा गांव, 108 गांव। अच्छा दाई, अहाँ सब पूछऽ चाहब केहन लागि रहल है? कोन गाम के छियै अहाँ? हाँ, मधुबनी के छी। मधुबनी गाम कोन? मधुबनी। अच्छा, प्रॉपर मधुबनी। एतऽ लाइक आबि कऽ नीक लागि रहल है? बहुत सुंदर। शिवलिंगो बनेलियै हमसब। अच्छा, बनेलियै। अच्छा, की चाहै छी, एहन आयोजन हर साल होय? तऽ नहि, एहन आयोजन हर साल होय। एहन माता जानकी के भूमि छै, एहन अहाँके मिथिला धाम छै, बहुत नीक लगै छै। कोरियाही गाम सबसे उत्तम गाम छै। आ आइ सबसे उत्तम गाम के आपको उपाधि भेट गेलै, चूंकि 108 गाम एतऽ आबि कऽ कहलखिन है जे हँ। 108 गांव के निमंत्रण पड़ल छै, 125 करोड़ बनल छै शिवलिंग, ज्योतिर्लिंग, हाँ। बिल्कुल, सवा सवा करोड़ महादेव पार्थिव लिंग के पूजा अहाँ सबके हम बतेने छलहुँ हेँ और सौराठ गाम में सेहो भेल रहे, जतऽ विश्व स्तरीय इतिहास रचल गेल है। और बिल्कुल की कहऽ बड़े चाहै? भाग से एहन ज्योतिर्लिंग के दर्शन होइ छै। दर्शन दुर्लभ छै। बिल्कुल बिल्कुल, बहुत नीक लागल, अहाँ बहुत सुंदर कहलहुँ और समस्त मिथिला लेल ई गौरव के विषय अछि। तऽ हमसब प्रयास केलहुँ हेँ अहाँके स्टैंड विथ मिथिला के माध्यम से बिल्कुल ध्यान देबै के। अच्छा बुआ, एगो चीज कह, ई छोट बुआ से सेहो पुछबै। देखियौ, एतऽ सब उम्र के छथिन, केओ बूढ़ छथिन, केओ पुरान, केओ बच्चा। केहन लागै छौ? नीक लागै छौ? नीक लागै छै। की नाम छौ? मोहम्मद रेहान। मोहम्मद रिहान, तू एतऽ की करै छी? तू पूजा करै छी? बदमाशी नहि ने करै छी? नहि। घूमऽ आयल छी ने? बदमाशी नहि करै छी? बिल्कुल। पूजा मे नीक लागै छौ? नीक लागै छै। हँ, तोरा तोहर नाम की भेलौ? हमार मोहम्मद शेर मुस्तफा। गाम कतऽ भेलौ? हलवाई। तोहर? अभिषेक मिश्रा। अभिषेक मिश्रा, तोहर दोस्त छौ ई सब, तोरे संगे एलौ है? हाँ। अच्छा, तोहर गाम कतऽ भऽ गेलौ? सिमरी। ई जदुपट्टी सिमरी। तऽ आब अहाँ सबके हम बता दी जे स्टैंड विथ मिथिला के माध्यम से अहाँ सबके बीच में राखे के प्रयास केलहुँ और उम्मीद करै छी जे नीक लागत और बिल्कुल सनातन शक्ति के लेल एक होबू और जरूरी छै। धन्यवाद, नमस्कार, जय हिंद।